के बताए जकाँ बैठला हजारो सामान सब लाबऽ में देरी नहीं है। दूर हम तो तीज सहल छी ना, हमरा अपना मोन केना घूमै है। मोन घूमै है तो पहले हमरा गोसाई के पूजा हो चौठी चाँद के तब जे है से लगिया। जा चंगेरी लाबऽ ग जा। एते चीज आनलियै एकटा चंगेरी नहीं होय उठावल। तो बा लोग के घर में पुतहुआ रहै है त जमेन नहीं छी गाबि के दै है आ हमरा घर में हमरे पथरल रहै है। अरे भादवा मासा चतुर्थी के दिना में चांद मूरी पर दै छै कहीं पान पधर भी गए। कौन वाला फूल पर? या यही वाला फूल पधर। वही फूल पर धरबै कि दोसर फूल पर? गए वही फूल पर धर ना, बगल ने धर ना। आ चौठ संग संग गीत गा। आ चौठी चाना अयलखिन हे। अखन कहाँ आयल है से कोची एलखिन हे? गए ढहलो लगन कत तो रहै छै बकरी जकाँ चरैत गए। पबनियो के दिन में शांत भ के रह ना। हां आप शांत रहो। हां आ दूध मंगेली दाई पौरेली तू गाबी ना। कहली चुप रहेला त आप केना गाबी? ग कोनो पुरनका जूता हौ घर में? नहीं नहीं हम मांग कला मुंह ना कस के मर जो। ओए कुटी के बेटी कहि के पबनी तिहार का दिन का 10,000 का गैर सुनैया हमरा मुंह सा। हे चौठी चान गलती सलती माफ करिया हमरा। के कहै छै ई अंगूर कटै छी त हमरे खाओ, ई अंगूर कटै छी त हमरे खाओ तकर पे जल्दी करू ना। ग जल्दी करे वाला बात नहीं है बुझलाई। आइ के दिन है बड़का भारी दिन बुझलाई। हाँ यौज के दिन में चंद्रमा के सेहो ग्रह लागल रहे है। हाँ। त ओहि दिन के लोक भगवान के देख ओहिना नहीं देखे है जे खाली हाथे देखे है तकरा जे है झूठो फूसो के कलंक लागि जाइ है, दोख लागि जाइ है। ताहि दुआरे लोक चंदा मामा के फल फूल नवेद से पूजा क क गोर लागि करे त कोनो फल से देख चाही त जखनी उगतै तखनी न पूजा करबी गए। हाँ तो बेसी भ गेलै ना, भ गेलै बहुत बेसी। जान के बेसी कैलिया कैला कैला। हाँ आई तीज आ चौरचन एके दिन आई है। हाँ है कि आ जय मौगी सब जे नाच करती ना। हाँ तो बीच में आए अपने सब डांस कर करे काहे कि तू चिंता कैला छी करै छी। आ नहीं नहीं आ तू बुरबो डांस करबा ई बात तू नहीं कर बुझला ने। 4 दिन का जिंदगी है नहीं पीबे से की सार के पिए के मरबे। हां हां दूध के ना जबाज ना तू my जल्दी करू ना की है हमरा तीज में जाय के है। सब गोरा एके जगह समूह बनैने हते हम अकेले अत छी। गौरी बेरी लगा के हम धो देबो तोरा। तेज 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 करैया ओखरी हमरा चौरचन बाकी है। बाबू कत गेले? बाबू कत गेले के जा गेले मसरुआ कत मरै है। घर में एको मिनट ने रहैया एको क्षण ने रहैया। पबनी तिहार का दिन का बुर मारी है। अनसा हां ये याम न कथि बात छी ओन से आय कथि भेलै ये आई भरि रात जागा के चलू न फूलो दीदी ल ये एंजॉय करब मन से। हां आई भरि रात डांस करे के हेतै चलू। आइए हां तीज में सहल छी कि नहीं सहल छी? नहीं हम त झूठे के पहिरने छी सब एंजॉय करेला। एक थारी खइले तब ना डांस करे में सकबै। हम त बुझबे नहीं करै छी। कहा बने माने गीत गाबा हमरा जरे से कहि दै छिया। हमरा गीत नहीं आबै है चौरचन के त कल जोड़ के गोर लाग न कोनो ढंग ने सुगर के गुने नीपा जोग ने पोता जोग कत से कपार ने बथा गेला से ने जाय। सुगर के गुसे कहू नीपै आ पोतै हौ न बात करै छी अनसोहात तो के कहू हमरा ब्लड प्रेशर हाई भ जतै। ये फूला दीदी ये फूला दीदी चलू ना तीज के नाच गान करे के टाइम भ गेलै। चलो अत के बोर नी गए भगले कि न भगले तो जो निकाल। My my जाय दियो न गोर लागे छियै तीज के सहल छियै दिन भर। त सहल छै त पहिले घर के गोसाई के पूजा तब तीज के पूजा। अखनी चुप रहतो। ये काकी तीज के पूजा करे छी अहाँ चौरचन के गीत उत गाबू न हमरा संग जाय दियो न एंजॉय करे के नहीं। ए कहगा न ससुर के सास के एंजॉय करतो निकलला करे निकल हमरा घर से। ये केहन छी अहाँ कते जवाली सब बनै के निकल बरहन झटिया सब कहि के सब मौगी सब मिल के हमरा पुतहुआ के बिगाड़ देला। आ गई धुम्मी तो एत बैठता तो आइया बैठ नहीं जाय देबा। कहू तो पूरा ग्रुप में सबसे टैलेंट डांस हमरे आवे, हम ही नहीं रहबे त फीका भ जते ना। डांसर छे तो डांसर छे ये ले हमरा घर में हमरा घर के नचाबे लागे जो अगरबत्ती लेने या जो घर जो घर से या पहले पूजा कर तब जइहे कर सलाइयो लेबे घर जलाबे ला हैं जो निकल सब वर्ण से हम छोट ही के हम पुतहुआ के कहू त या चौठी चा कोन करम के हम पाप कइने रह जे हमरा एहन पुतहुआ द देला। अखन बुढ़िया ने देखियो बुढ़िया त अपन काम में लागल। फूलो दीदी कौन फूलो दीदी ये फूलो दीदी फूलो दीदी कथि भेलै चलू ना बुढ़िया आते हमरा बड़ डर होय बुढ़िया से। बुढ़िया अपन काम में लगल है चलू ना सच हां याओ याओ जेबे त बहुते गोरा आयल है। हां बहुते गोरा अपन डांस के टैलेंट कहिया देखबो ओही में त देखबे छम छम नाचबे धरे छी धर ना ना बुढ़िया जब तक खोजते तब हमारा सफेरा ला नजरिया हे चौठी चान गेला कोन ओरिया गेला कोन ओरिया चौठी चान गेला कोन है ये या अगरबत्ती लगा ये ना ये कत देर लगा देलकै सटि गेल होतै अगरबत्ती न सटि कऽ मरि जाओ। कते मजा आएले ना बाजे हमर चोरी बे डांस कर ए कन्या कत्ता जाय छ तू सब? बाहो बा वही के खोज जाय छली बाबू यौ जाओ जल्दी घरे नहीं त मां यहाँ के हतिया कह देत हतिया। बाबूजी एंजॉय कर जाय छी चल हम जरे तू हम जाय छी भौजी जोरे ना सार तू चल हम जरे चल गेल बुढ़वा चल बाजे हमर कता सट गेल ही गई गई दैया के दैया घर से बिला गेल कोन चोरबा आयल छै देखी त पूरा पूजा हमर पसरले है कत मरा चलि गेलै ये धोछनिया के कोन ठेकान नहीं है हमरा आगे डर लगी भागल पाबनी खुश रह चरबा खुश रह बाजार खसुआ कहीं के दोसरो के कैला ने जलमा देलही रे। हां लगी की भेला काका तोरा कह झले हम पूरा घर नहीं जेबो देखो तो सार प्रसादी ये खाइला बोलली हेरो कुत्ता के मुंह त पी कएले ह त प्रसादी कैला देबो रुक रुक प्रसादी त देलको एक थप रुक भैया देखी डंटा मुंह ने ठुस दिया हैं तो एना दारू पी के अबे हम पबनी के ने छिया कनिया मोगी छिछिया एक कत नुकेले आ भागलो अंसा मनसा जे रे ओनी मा कनिया गई त या गई गजकर के छुलाय त छोटकी भारे लागल खाइ न ससुरे होय के हर बरन झट्टा जाय छै मुँह ओकरा पाँती से पाँती ने दगली त फेर हमर नाम ने पबनी तिहार सब ओहिना छोड़ देब हन। काकी बरमने स्वागत गेल न त भगले हन कोन बाप के जिरात पर जाय छै त चल त कथि बुझै छियै हमरा हम त तोरा ओ के सले खेरलियो त फेर हम एक बाप के बेटी नै। बाजे हमर चूड़ी खनकैया कंगना पायल करे सो पायल करे सोरा भोनयो सजना याब को कपर मंडल झाड़ दियो गाय झाड़ दियो पबनी का कथि कर हॉस्पिटल जइबे प्रसादी खाइला डॉक्टरबा प्रसादी देता हैं मोर जान ले भाई चल घर चल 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 घर चल ई धोछनिया के कह पड़तो एले हां आ ई धोछनिया के धोछी से तोरा घर में सास ननद नहीं है सबके दुख दादा का छिछिया छै डांस करै छै सास ननद है तहां भेन नहीं करै है माया के एक तो ओकरा सब के देखो त कत छूट देने आ हमरा के तो दबाव में रखै छियै। हां त वो सब फुद्दी भ जातै जखने कोनो छाड़ा मर्दबा तकतै ई बेशर्मी सब त भागि जतै तोरा हम चाहतो जाबत जीवो ताबत बना के रखू चल घर चल घर चल एकेटा गीत में डांस कर लेबै बाजी हमर चूड़ी हम ही गीत गबे तो डांस करिए चल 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 ओकर सबके संग छ आज के हमरा पुतहुआ के संग कहिए त बेसतेर को बेसतेर को बुझो कथी आय गुड गुड हम त झाड़ देबो तोरा गए भोगरा के न भोगले बेट खौकी के बेटी कहि के या बाबी हमरा दूरा पर बड़का घूरा सन से कहलियो त फेन किने तो चल कहै छली गीत गे। हां त चल ना सोहर गबै छियो चल ना बाजे हमर चूड़ी गाउ ना मुंह ने डंटा हम धक हम चिचियाबी से बुझ लिया चल न हाथ पैर चमचबै छै हमरा दूरा पर हमर कोन के चल जल्दी से देखी देखी गयो करा करा की कहल कै एकरा की कहल कै हमरा पागल हम बन जाबै गदया ग चौठी चान महाराज केहन दिन हमरा केला सह दारू पी के पड़ल है आ पुतौआ नचने फिरे है बाजे हमर चूड़ी कहना बाजे बाप के मुरी बाजे बाप के मुरी मतार ले ना पहुना कहि ना जाय चौठी चान ना समझा my अगरबत्ती ले प्रसादी लेसियै। हां ले हां आब उठा लियो हाथ। हां भ गेल गोर चांद छुपा बादल में आ कोढ़निया का धुमकाने लगा वो नहीं कही कही जाय हो दही के मटकुरी ले दही ले उठा एगो हमरो ला ला। हां ले जाय हो चौठी चान अनजान सुमजान महाकल्याण तोरा कहै छियै ये चौठी चान बाले बच्चे धिया पुते गाँव समाज सबके कल्याण कइने रही हो। हमर दौड़ पीबा के कनिका दिमाग दिया भकले पुतहुआ के कनिका दिमाग दिया। गोर लगै छी। गुण तो देने है बाबा। गुण देने है मंत्र पढ़ा होई है ओम भद्रकाली कपालिनी। अगर भद्रकाली के बेटी से नय देखी ओम दधि संग वाम दधि संग तुषारा भांग तुषारा भांग क्षीरोदार्णव क्षीरोदार्णव संभवम संभवम नमामि नमामि शशिनंग भक्त्वा शशिनंग भक्त्वा शंभोर मुकुट शंभोर मुकुट भूषणम भूषणम।